लाल किला जे छै एतऽसँ स्टार्ट भऽ जाइ छै आओर कते सुन्दर लागि रहल छै से देख लियौ। इहे गेट से नरेंद्र मोदी जी ऊपर जाइ छथिन आओर एहि जगह पर झंडा फहराबै छथिन। भारत बनायल गेल छै। ई पहचान पत्र जे छै आजाद हिंद फौज के एकटा सैनिक के पहचान पत्र छै। देखियौ सुभाष बाबू तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा। की हालचाल अहाँ सब गोटे के, हम गोविंद स्वागत करै छी सन ऑफ मिथिला पेज पर एकटा आओर नया ब्लॉग में। तऽ आइ जे छै हमर विचार भऽ रहल अइ लाल किला जायके। तो चलू एहि ब्लॉग के माध्यम से अहूँ सबके लाल किला देखायब। तो चलू अब भेंट करै छी एक बेर लाल किला पर। देखियौ लाल किला पर अयला के बाद जे छै ई 2 नंबर गेट छै, एतऽ से एंट्री होइ छै और एंट्री भेला के बाद एतऽ देख सकै छी लिखल छै टिकट घर और एतऽ जे छै टिकट लऽ सकै छी लाल किला के लेल और म्यूजियम के लेल। एतऽ जे छै टिकट भेट जाइ छै और टिकट भेटला के बाद जे छै लोक सब एहि दऽ कऽ जाइ छथिन अन्दर लाल किला घूमऽ के लेल। और एतऽ से देखै छी लाल किला जे छै एतऽ से स्टार्ट भऽ जाइ छै और कते सुन्दर लागि रहल छै से देख लियौ, बहुत नीक लागि रहल छै। चलू आब अहाँ सबके और आगाँ देखाबै छी, पूरा लाल किला देखाबै छी अहाँ सबके और म्यूजियम सेहो घुमबै साथमे। देखियौ ई पूरा लाल किलाके दीवार छै और एतऽ जे छै बीचमे एकटा गड्ढा कऽ देल गेल छै और एहि गड्ढाके एहि साइडमे सेहो एकटा दीवार दऽ कऽ और एनी रोड जे छै एहि लेवलमे कऽ देल गेल छै। देखियौ ई छै लाल किलाके सबसँ फ्रंटवला एरिया छै। पूरा परिसरमे कते भीड़ छै जेकि सब फोटो उटो घीचऽके लेल लोक सब खड़ा छथिन और फोटो घीच रहल छथिन। ओतबे नहि एहिमे विदेशी लोक सब सेहो रहै छथिन और बहुत सारा विदेशीके सेहो देखैत हेबै, जेना देखियौ ओतऽ छै एकटा विदेशी। पूरा परिसर देखै छियै भरल छै। देखियौ देखियौ एहि लाल किलाके इतिहासके बारेमे बात कयल जाय तऽ एहि लाल किलाके जे छै शाहजहाँ बनेले रहै और ओ जे छै 1648 के आसपासमे बनेले रहै और ई लाल किलाके निर्माण हुआमे 9 सालके समय लागल रहै। और ई लाल किला जे छै लाल पत्थरसँ बनल छै, ओहि दुआरे एकरा लाल किला कहल जाइ छै। और एहि पर जे छै 200 साल तक मुगलके राज रहलै और 100 साल तक अंग्रेजके राज रहलै और ओहिके बाद जे छै एकरा 1947 में इंडियन गवर्नमेंट के सौंप देल गेलै और तहियाके बादसँ जे छै ई इंडियन गवर्नमेंटके अंदरमे छै। और एहि लाल किलाके जे छै 2007 में यूनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइटमे जे छै शामिल कऽ लेल गेल रहै, जेकि लाल किलाके लेल और अपन देशके लेल बहुत बड़का बात छै। एतऽके भीड़ और एतऽके लोकके उत्साह देख सकै छियै। लोक एतऽ टूर पर आबै छथिन, देखऽके लेल आबै छथिन कि लाल किला केहन छै। ई देशके एकटा कहि सकै छियै शान कहि सकै छियै एकरा। लाल किलाके ठीक सामनेमे एकटा जे छै मन्दिर भेट जाइ छै। देखियौ ई एकटा मन्दिर छै, श्री दिगंबर जैन लाल मन्दिर जी, इहो लाल कलरके मन्दिर छै। चलू आब जे छै लाल किलाके अन्दर चलै छै। देखियौ लाल किलामे अन्दर जे छै टिकट लऽ कऽ घुसलाके बाद एकटा छोटका मन्दिर दिख गेल जे दुर्गा जीके मन्दिर छै। देखियौ अन्दर घुसलाके बाद जे छै सबसँ पहिले ई गेट छै। गेट के दुनू कात जे छै एकटा तोप के जगह जे छै बनायल गेल छै। देखै छियै अहू कात और अहू कात एतऽ लोक सब फोटो खिंचाबै छथिन। देखियौ आब लाल किला के अंदर घुसि रहल छी, गेट के अंदर फॉरेन से लोक सब सेहो आयल छथिन, ओहो सब घुमि रहल छथिन। देखियौ ई जे गेट देख रहल छियै, इहे गेट से नरेंद्र मोदी जी ऊपर जाइ छथिन और एहि जगह पर झंडा फहराबै छथिन। ई नॉर्मल लोक के लेल बंद छै। ओना ई जे छै 15 अगस्त और 26 जनवरी जे भी राष्ट्रीय त्योहार होइ छै ओहि पर खोलल जाइ छै और एहि पर प्रधानमंत्री जी इएह जगह पर झंडा फहराबै छथिन और घंटो घंटा भाषण जे दै छथिन इएह जगह पर दै छथिन। देख सकै छी इएह जगह पर भाषण दै छथिन। लाल किलामे अंदर घुसिते बाजार भेट जाइ छै, एकरा मीना बाजार कहल जाइ छै। और एहि बाजारके स्थापना जे छै जहिया लाल किला बनल रहै वएह टाइममे इहो बाजारके स्थापना भेल रहै, जेकि एकरा मीना बाजार कहल जाइ छै। देखियौ एतऽ बहुत सारा तरहके सामान सब भेटै छै जे अहाँके बजटमे अगर हुए तऽ लऽ सकै छी। देख सकै छियै सब रङ्गके सामान सब छै, मीना बाजार छै। लाल किलामे अन्दर घुसलाके बाद जे छै अहाँके भेट जाइ छै मीना बाजार। सब रङ्गके सामान सब छै, लेडीज डिपार्टमेन्टके सामान सब सेहो छै, शॉल वगैरह सब सेहो छै, ग्लासेस वगैरह, चश्मा टोपी वगैरह सेहो एतऽ जे छै मीना बाजारमे भेट जाइ छै। और देखियौ ऊपर कते नीक जे छै नक्काशी कयल गेल छै, कते नीक लागि रहल छै से देख लियौ। ओहि जमानामे जे छै एकरा बनायल गेल रहै, कते नीक स्ट्रक्चर देल गेल छै और कते नीकसँ एकरा सजायल गेल छै। ओना तऽ आब पुरान भऽ गेलैए, बहुत पुरान भऽ गेलै, लेकिन तैयो पहिले जमानाके जे कला सब रहै से बहुत नीक एकरा उकेरल गेल छै एहिपर। देखियौ लाल किलाके अन्दरमे घुसलाके बाद जे छै बहुत लम्बा चौड़ा पार्क देख रहल छियै। देखियौ बुझाइ छै जेना कि 500 बीघामे छै कि 1000 बीघामे पूरा लाल किला छै, तेना लागि रहल छै। देखियौ कते बड़का पार्क छै अन्दरमे, अन्दरमे बहुत स्पेस छै, बहुत जगह छै। देखियौ एहिसँ लागि रहल अइ कि पुराना जमानाके राजा सब जे रहै कते राजशाहीमे रहै से देख लियौ। देखियौ ई जे देख रहल छियै ई छै नौबत खाना। नौबत खानामे की होइ छलै कि ओहि जमानामे जे छै राजा महाराजा सबके एहिमे वाद्य यंत्र सब जे छै गाना उना बजायल जाइ छलै कोनो अवसर पर या कोनो चीजपर या किनको आगमनपर एहिमे जे छै बाजा उजा बजायल जाइ छलै, वाद्य यंत्र सब बजायल जाइ छलै। तऽ ओहिके लेल जे छै ओहि समयमे नौबत खाना बनायल जाइ छलै मुख्य द्वारपर। एतऽसँ देख सकै छियै, एतऽसँ घुसलाके बाद जे छै फ्रंटपर अहाँके भेट जाइ छै ई नौबत खाना। ई नौबत खानाके अन्दरके जे छै कारी सब जे कयल गेल छै से सब देखियौ। ओना अभी तऽ जे छै बहुत सारा झड़ि गेल छै, बट तैयो ओहि समयके चित्रकारी सब देख लियौ। देखै छियै, देखियौ एकर कते नीक बनायल गेल छै से देखियौ। बहुत नीक कलाकारी कयल गेल रहै ओहि समयमे। ई सामने जे देख रहल छियै एकरा जे छै दीवान ए आम कहल जाइ छै। एहिमे जे छै ओहि समयमे शाहजहाँ एहिमे एहि दीवाने आममे जे छै जते आम जनताके कोनो शिकायत रहै, कोनो प्रॉब्लम सबके एहिमे निदान करै छलै। जे भी समस्या रहै छलै ओ समस्या सब एहिमे सुनै छलै एहिमे। तऽ चलू आब इहो देखाबै छी अहाँ सबके। आब चलै छी दीवान ए आमके अन्दर आओर एहिमे देखाबै छी जे एहिमे शाहजहाँ कतऽ बैसै छलै, से सब अहाँ सबके आब देखाबै छी। तऽ दीवाने आम के बारे में लिखल छै कि दीवाने आम जे छै आम नागरिकों का कक्ष है, जहाँ शाहजहाँ 1628 से 1658 ईस्वी में आम जनता से मुलाकात करे और आम जनता के जे भी शिकायत सब रहे ओ सब सुने। देखियौ ई छै दीवाने आम भवन और दीवाने आम के देख सकै छी चारू कात इहो के जे छै बहुत नीक बनायल गेल छै। ई जे उजला वाला देख रहल छी एहि पर शाहजहाँ बैसैत रहे ओहि समय में, और जनता सब जे रहे जे सब शिकायत लऽ कऽ आबै ओ सब जे छै ई घास जे देख रहल छियै एहिमे जनता सब बैसै, एहिमे दुनू कात जे छै जनता सब बैसै। देखियौ ई जे छै ने ई छै रंगमहल, ठीक छै। ई रंगमहल एकर नाम एहि लए पड़लै कि एहिके अन्दरमे जे छै तरह तरहके रंगसँ जे छै चित्रित रहै, मतलब तरह तरहके रंगके जे छै एतऽ कलाकृति बनायल गेल रहै ओहि समयमे, ओहिके लेल एकरा रंगमहल कहल जाइ छै। जेकि आब तऽ ओना नहि देख सकै छियै, बहुत सारा जे छै कलाकृति कनि मनि देख सकै छियै जेकि छै, आओर बहुत सारा जे छै आब हटि चुकल छै। आओर इएह रंगमहलमे जे छै शाहजहाँके जते भी रानी रहै ओ सब आबिकऽ शाहजहाँसँ एतऽ मिलै। एहि रंगमहलके बीचमे जे छै एकटा संगमरमरके कुण्ड रहै ओहि समयमे, आओर एतऽसँ जे छै कहल जाइ छै कि एहिमे हाथी दाँतके फव्वारा ओहि समयमे रहै लगायल गेल। ई जे छै खास महल, ई महल देख रहल छी, ई छै खास महल। ई बादशाहके निजी महल रहै और ई प्राइवेट महल कहि सकै छियै, जाहिमे बादशाहके अलावा एहिमे जे छै केकरो आओर एंट्री नहि रहै। एकर जे छै 3टा गेट छै। ओहि समय कलाकृति सबके लेवले कुछ अलग रहै। ई जे देख रहल छियै ई हमाम होइ छलै ओहि समयमे, मतलब शाहजहाँके स्नान घर ई रहै छलै। आइके समयके करोड़पतियोके एहन स्नान घर नहि होइ छै, एहन बाथरूम नहि रहै छै। देखियौ ई शाहजहाँके हमाम छलै। एतऽ जे छै किछु महत्वपूर्ण निर्णय सब जे रहै ओहो सब शाहजहाँ इएह रूममे लै। हमामके ठीक सामनेमे जे छै एतऽ मोती मस्जिद छै, जेकि औरंगजेब अपना समयमे अपन निजी उपयोगके लेल एहि मस्जिदके निर्माण करेले रहै, जकरा मोती मस्जिद कहल जाइ छै। अभी एते घुमलाके बादो जे छै अभियो एहन बहुत सारा जगह जे छै अभी आओर घूमऽके बाँकी छै लाल किलाके अन्दर। आओर एहि लाल किलाके बनला जे छै लगभग जे छै 500 साल भऽ चुकल छै, आओर 500 सालके बादो जे छै अभियो ई लाल किला पूरा वेल मेंटेन्ड छै। घूमऽके बहुत बढ़िआँ जगह छै, एतऽके व्यू बहुत नीक छै, फोटो घिचाबऽके लेल सेहो ई बहुत बढ़िआँ जगह छै। टूरिस्ट पैलेसमे से एकटा छै, धरोहर कहि सकै छियै देशके। तऽ चलू आओर आगाँ जे छै आओर भी चीज सब छै अभी बाँकी छै, ओहो सब चीज आओर देखै छियै कि आओर आगाँ की की सब छै एहिमे। देखियौ ओहिके बाद जे छै पार्क सेहो बहुत दूरमे पार्क सेहो बनायल गेल छै, जाहिमे अगर थाकि जाइ छी तऽ एहिमे विश्राम कऽ सकै छी आओर एहिमे रेस्ट कऽ सकै छी। कते आदमी बैस कऽ अपन गपशप कऽ रहल छथिन। ई छै नहर ए बख्शिश। एतऽ जे छै यमुना नदी से पानी निकालि कऽ आओर नालीके द्वारा जे छै महलके अलग अलग जगह पर जे छै एतऽसँ भेजल जाइ छलै, ताकि पूरा महलमे जे छै ठण्डापन रहै। आओर ठण्डा रखऽके लेल, महलके ठण्डा रखऽके लेल जे छै एतऽसँ नदीसँ पानी लऽ कऽ आओर नालीके द्वारा जे छै एतऽसँ भेजल जाइ छलै। देखियौ पार्क के बीचो बीच एकटा महल छै, एकरा जफर महल कहल जाइ छै। ई छै बीच में पार्क, और पार्क के जे छै दुनू कोन पर ई महल देख रहल छियै, और ओहि कोना पर जे महल देख रहल छियै एकरा दुनू के सावन और भादो यानी वर्षा ऋतु के नाम से एकरा दुनू के नामकरण कयल गेल छै कि सावन भादो महल। और बीच में एकटा सेहो ओहिके लेल जे छै एकटा महल बनायल गेल छै। पियऽवला जल सब जे छै एतऽसँ उपलब्ध करायल जाइ छलै। आओर एहिके अन्दरमे जे छै नहर बनायल गेल रहै आओर ओहि नहरसँ जे छै पानीके आपूर्ति होइ छलै। आब आबि गेल छी म्यूजियममे, चलू म्यूजियमके अन्दर चलै छी। आब देखियौ म्यूजियमके दुनू कात दीवाल पर जे छै पूरा ऐतिहासिक चीज सबके जे छै पेंटिंग कयल गेल छै। एहिमे दुनू कातसँ बहुत नीक बनायल गेल छै। 1947 भारत की स्वतंत्रता का प्रथम संग्राम, इंडियाज फर्स्ट वॉर ऑफ इंडिपेंडेंस। देखियौ, अलग अलग टॉपिक पर जे छै एतऽ एना पोस्टर लगायल गेल छै आओर ओहिमे लिखल गेल छै कि एहिमे केना केना की सब छै, मतलब ओहि समयमे भेल रहै से सब चीज लिखल गेल छै। जेना देखियौ, एतऽ लिखल छै कि व्यापारके अधिकारके लिए याचना, मतलब की की याचना अंग्रेजके द्वारा देल जाय से सब ओहि जे लिखल गेल छै। आओर एनाहिते विस्तार का प्रतिरोध, एनाहिते कऽ कऽ जे छै सब किछु पूरा दीवार पर जे छै बनायल गेल छै। ई तलवार जे देख रहल छियै, ई छै नाना साहेब पेशवाके तलवार छै। ई तलवार सब जे देख रहल छियै, नाना साहेब पेशवाके तलवार छै, ओहि समयके ऐतिहासिक तलवार सब। ई ओहि समयके तीर धनुष बाण सब। ई जे देख रहल छियै, ई ओहि टाइमके अखबारके पेज सब छै, ऐतिहासिक समयके, मतलब 1857के मे जे समाचार पत्र आयल रहै, न्यूज पेपर, ओ न्यूज पेपर देख रहल छी। हमरा पीछा देख रहल छियै, ई पर्दा जे चलि रहल छै, एहिमे ऐतिहासिक चीज सबके बारेमे देखायल जा रहल छै। छै बहादुर शाह जफरके कमलदान। एनाहिते जे छै आओर सब चीज सब जे छै राखल गेल छै संजोगि कऽ। एकटा आओर चीज एतऽ देल गेल छै, गुप्त संदेश, मतलब कि ओहि समयमे जे छै ने गुप्त तरीकासँ बहुत सारा चीज कयल जाइ छलै, कि रोटी सब जे छै केना केना कऽ गाँव सबमे पहुँचायल जाइ छलै, ओहि सब चीजके बारेमे देल छै। ई छै बहादुर शाह जफरके तलवार छै। ई छै तोपके गोला, बुझलियै? आओर ई तोपके गोला जे छै ओही समयके छै। कश्मीरी द्वारके पासमे जे छै ई गोला भेटल रहै। कश्मीरी गेट जे छै ने, ओतऽ ई गोला भेटल रहै तोपके। देखियौ, केहन केहन गोला होइ छलै पहिले जमानामे तोप सबके। बड़का बड़का पत्थर सब देखियौ। तऽ ई वस्त्र जे देख रहल छियै, ई बहादुर शाह जफरके वस्त्र रहै, ओकरा एतऽ जे छै राखल गेल छै। आओर ई वस्त्र जे देख रहल छियै, बहादुर शाहके बेगमके वस्त्र छै, इहो राखल गेल छै। ओहि समयके पिस्तौल सब देख लियौ केहन होइत रहै, आओर चाकू, ओहि टाइमके राइफल, ई ओहि टाइमके राइफल रहै, आओर ओहि समयके कुल्हाड़ी। अभी जे छै हम आबि गेली पोस्ट ऑफिस गैलरीमे। देखियौ, सुभाष बाबू, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा। आओर ई सब जे छै तरह तरहके डाक टिकट सब जे छै जारी कयल गेल रहै, से सब एहिमे सब शामिल कयल गेल छै। ई हेलीकॉप्टरके डिजाइन बनायल गेल छै एहिमे। एतऽ जे छै गांधी बाबाके चरखा, ओहि कात जे छै गांधी बाबा बैसल छथिन। ई छै फ्लोटिंग डाकघर, यानी नाव में सेट छै। देखियौ, लाल किला के अंदर जे छै 3-4 टा म्यूजियम भेट जाइ छै। देखियौ, एकटा म्यूजियम इधर भऽ गेलै, ई वाला भऽ गेल डाकघर वाला म्यूजियम, और भी आगे छै म्यूजियम। देखियौ, इहो एकटा म्यूजियम छै, और भी आगे म्यूजियम सब छै। नवका म्यूजियम, एकटा और फेर दोसर म्यूजियम में आबि गेलहुँ। नेताजी सुभाष चंद्र बोस जी के टोपी राखल गेल छै एतऽ। देखियौ, एतऽ ई टोपीके बारेमे तऽ लिखल छै कि 23 जनवरी 2019के जे छै 122वीं जयन्तीके अवसर पर लाल किलामे नरेंद्र मोदी जीके भेंट देल गेल रहै ई टोपी श्री चंद्र कुमार बोस जीके द्वारा। ई नेताजी सुभाष चंद्र बोस जीके टोपी छै आओर नेताजी सुभाष चंद्र बोसके तलवार छै ई वाला। देखियौ, एहिमे एकटा ई पहचान पत्र देखऽके भेटत। ई पहचान पत्र जे छै आजाद हिंद फौजके एकटा सैनिकके पहचान पत्र छै, जे ओहि समयमे एहन पहचान पत्र होइत रहै। ई आजाद हिंद फौजके तमगे और पदक सब जे छै, जे देख लियौ। देखियौ, 100 के नोट छै, 10 के नोट सेहो छै। देखियौ, आजाद हिंद फौजमे जे मेजरके और कप्तानके जे कंधा पर जे लगायल जाय बैच, बैच सेहो ओतऽ राखल गेल छै। ई कुर्सी देख सकै छियै, ई कुर्सी छै नेताजी सुभाष चंद्र बोस जी के कुर्सी छै। जते देख रहल छी, सब जे छै आजाद हिंद फौज के द्वारा जे भी ऐतिहासिक चीज सब छै, ओ सारा चीज के एहि जगह संग्रह कयल गेल छै। और एतऽ देखियौ, कते नीक एकटा डेकोरेशन कयल गेल छै से देख लियौ एहिमे। बाप रे, भव्य लागि रहल छै। बहुत भव्य तरीकासँ एकर डेकोरेट कयल गेल छै एहिके। देखियौ, कते सुन्दर डेकोरेशन कयल गेल छै। और ई म्यूजियम जे देख रहल छियै ने, ई म्यूजियम छै पूरा भारत के आर्किटेक्ट के बारे में छै। मतलब भारत के जे भी अलग अलग जगह पर जे म्यूजियम सब छै, पटना से लऽ कऽ अलग अलग स्टेट सबमे और अलग अलग स्टेट सबमे जे कॉलेज सब छै बड़का बड़का, ओहि सबके आर्किटेक्ट जे छै एहिमे देल गेल छै। जेना देखियौ, एतऽ छै महिंद्रा यूनाइटेड वर्ल्ड कॉलेज पुणे, एकर पूरा स्ट्रक्चर देल गेल छै। न्यू पार्लियामेंट बिल्डिंग केहन बनल छै से। ई पुराना वाला छै और ई नया वाला। देखियौ, कते नीक डेकोरेट कयल गेल छै अंदरमे। ई सब देखियौ, अंदर देखियौ, देखियौ कते खूबसूरत छै अंदरमे। भारत बनायल गेल छै, कते नीक भारत। भारत ऊपर सेहो डेकोरेट कयल गेल छै भारत। देखियौ, म्यूजियममे एकटा आओर बहुत ही अलग चीज भेट गेल हमरा। देखियौ, ई अपना सबके जे छठिमे चढ़ै है हाथी, ओहने टाइपके जे छै ई पूरा बनायल गेल छै। देखियौ तऽ पूरा भंडार लागल छै म्यूजियममे। एकर नाम छै बाबदेव। तरह तरहके एतऽ जे छै डॉल्स एंड टॉयज, मतलब गुड़िया और खिलौना सब जे छै एतऽ राखल गेल छै। कलयुगके राजाके देख लियौ। कलयुगमे राजा सब सेहो मोबाइल चलबै छै, देख लियौ। देखै छियै, राजा सेहो मोबाइल यूज करै छै कलयुगमे। फिर राजाके भेष बना कऽ आओर एतऽ जे छै खाड़ करायल गेल छै। एतऽ ई सब अपन काज कऽ रहल छथिन। ठीक छै, लाल किला घुमनाइ भऽ गेल कम्प्लीट। आ आब जे छै 3 घंटा जे छै पैदल चललियै तब जाकऽ जे छै घुमली लाल किला। कुछ एहन जगह रहि गेलै जाहिमे बाँकी रहि गेलै, ओना लगभग कहल जाय तऽ पूरा कम्प्लीटे भऽ गेल छै, एहने सन कोनो हेतै जे रहि गेल हेतै। तऽ एहिके साथमे जे छै हम थाकि चुकल छी बहुत ज्यादा, कियाकि लगभग बुझियौ ने 3 घंटा लागि गेल हमरा पैदल चलऽमे। अन्दरमे बहुत लम्बा चौड़ा छै आओर बहुत दूरमे चलऽ पड़ै छै। एहिके साथमे ई लाल किलावला ब्लॉगके जे छै खतम कऽ रहल छी। आओर अहाँ सबके केहन लागल कमेंटमे जरूर लिख देबै आओर एहि वीडियोके सब गोटे शेयर कऽ देबै। हमरा लागि रहल अइ कि मैथिलीमे ई पहिल ब्लॉग अइ जे लाल किलाके मैथिलीमे ब्लॉग अइ। तऽ अहाँ सब गोटे एहि वीडियोके सपोर्ट करियौ आओर सहयोग करियौ आओर शेयर करऽके कोशिश करियौ आओर आगू बढ़ाबऽके कोशिश करू। चलू मिलै छी फेरसँ एकटा नया वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद।